नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। नवविवाहिता रीना के मृत्यु शंकास्पद रहल मुख्य प्रसंग। महोत्तरी के जलेसर नगरपालिका 8 रमोल के 20 वर्षक नवविवाहिता रीना देवी राय के शंकास्पद मृत्यु भेल अछि। नैहर पक्ष दहेज के कारण हिनकर पति रोहन कुमार राउत सहित सासुर पक्ष हत्या केने आरोप लगौने छनि। रीना के मंगल मध्यराति 1 बजे मृत्यु भेल अछि। घर परिवार रीना के अचानक रोगी भऽ कऽ मृत्यु भेल जानकारी प्रहरी आ नैहर पक्ष के देने छल। महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतुलाल जायसवाल के अनुसार प्रहरी पहुंचल समय रीना के लाश घर के बरंडा में राखल गेल छल। पति रोहन के बयान अनुसार राति में खाना खा कऽ संगे सुतल समय में अचानक रोगी भेलाक बाद हिनका प्रादेशिक अस्पताल जलेसर में इलाज के लेल लजाओल गेल आ ओतऽ मृत्यु भेलाक बाद लाश घर अनने जिक्र केलनि। मुदा नैहर पक्ष रीना के मुँह सँ खून बहल आ गर्दन में नील डाम समेत देखल गेल कहैत अपना बेटी के हत्या कऽ देने दाबी मृतक के काका केने छनि। जे हमसब रातिमे 2 बजे तिर पुगली। 2 बजे पुगलाके बादमे ओहि जे हमसब पुछलियै तऽ ओहिके जते भी स्थानीय होइ ने जे अहाँके पूरा एक्टिव है आ ओहिके अगल बगलमे जे 2-3 टा घर है तऽ ओके हमरो जानकारी नहि है, बात हमरो जानकारी नहि है। जब ओकरा हम उघारि कऽ देखलियै ने तऽ ई गलामे ने जे 2-3 जगह ओकरा हम चेन्हा देखलियै आ ब्लड अयंग आयल तऽ हमरा शंका मारि देलक। ताहि टाइममे हमसब 4 आदमी मात्र रही तऽ कहली 4 आदमी छी तऽ कोनो किसिमके जे हम नारा जुलूस करबै तऽ ई सब हमरा पर जे आक्रमणो करि सकैए। ताहि लऽ कऽ हमसब जे ओहि लाशके रखबारी कऽ कऽ ओहिके 2 गो प्रशासन जे गस्तीमे जाइत रहै तऽ ओकरा रोका कऽ जे हमरा सबके सुरक्षा चाही कहि कऽ रोका कऽ राति भरि रुकली। भोरमे अहाँके जे डी एस पी साहेब सब जते भी कानूनी इकाइ जलेसरके ओ सब अयलै तऽ ओ हमरा कहलकै जे अहाँ शनाखत कऽ कऽ आ लाशके उठा दियौ। हम कहलियै देखियौ सर, हम हुनकर काका छी, हमर दाजू यदि नहि रहितै तऽ हमर दायित्व बनै छलै हम अपन प्रक्रिया पुगाबऽके, लेकिन हमरा सबके माँग छै घटनाके सत्य तथ्य जे निकलऽके चाही आओर जे मारने है दोषीके कटघेरामे लाबिकऽ ओकरा सजाय हुअ पड़लै। आ मृतक रीना के लाश परीक्षण के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर आनल गेलै तऽ पोस्टमार्टम भेलाक बाद मात्रे मृत्यु के यकीन कारण खोजत डीएसपी जायसवाल जानकारी देलनि। अखन धरि घटना के सामान्य ठहर कऽ कऽ प्रहरी सासुर पक्ष के किनको नियंत्रण में नहि लेने अछि। तऽ धनुषा के हंसपुर नगरपालिका 6 सोनीगम्मा के नवल राउत के बेटी रीना के गत वैशाख 19 गते रोहन संग सामाजिक परंपरा अनुसार विवाह भेल छल। नैहर पक्ष विवाह में लत्ता कपड़ा, फर्नीचर, गर गहना तथा नगद सहित करीब 15 लाख रुपया खर्च केने छलनि। विवाह के किछु समय दाम्पत्य जीवन सामान्य भेलो पर पछिला किछु समय से दहेज के मांग करैत पति सहित घर परिवार रीना के निरंतर पीटपाट आ यातना देने हिनकर बाबू नवल राउत जानकारी देलनि। बाबू नवल राउत के अनुसार रक्षाबंधन के एक दिन पहिने ही बेटी रीना नैहर आयल छलनि। बेटी उदास रहल आ थप दहेज के लेल अपना के पीटपाट केने बतौने बाद मंगल दिन हम अपने सब बेटी के सासुर लऽ कऽ पहुँचल हिनकर कहब छल। ओ घर परिवार के समझा कऽ आबऽ लागल समय अपना के बेटी अतऽ छोड़ि कऽ नहि जाय लेल आग्रह केने छलनि। नैहर पक्ष रीना के हत्या केने दाबी करैत पति रोहन सहित परिवार के 4 गोटे विरुद्ध प्रहरी में कर्तव्य जान मुद्दा दायर समेत केलक अछि। जाहिरी में सासुर पक्ष के ससुर ब्रिजमोहन राउत, सास मंतोर देवी राउत आ देवर ओम कुमार राउत विरुद्ध मुद्दा दायर कयल गेलै। डीएसपी जायसवाल घटना के थप अनुसंधान भऽ रहल जानकारी देलनि। तऽ 1 वर्ष पहिने ही जनकपुर के अहिना थापा चौक स्थित आरती शाह के घटना समेत घटल छल। दहेज के कारण ही हत्या भेल कहैत हिनकर नैहर पक्ष सेहो लंबा समय आंदोलित रहल बाद घटना चर्चित भेल छल। गृहमंत्री रमेश लेखक वर्तमान सरकार मुलुक में सुशासन, दिगो शांति आ विकास संगे समृद्धि प्राप्त कर उद्देश्य के साथ आगा बढ़ल जानकारी देने छनि। बृहस्पति दिन जनकपुर धाम विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करते लेखक वर्तमान सरकार देश में सुशासन, दिगो शांति, विकास आ समृद्धि के प्राप्ति के उद्देश्य के साथ अगाडि बढ़ल कहैत वएह अनुसार सरकार काज समेत केने जानकारी देलनि। ओ संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक व्यवस्था आ समावेशिता के कार्यान्वयन कर संगे थप सिद्ध बनाव नयाँ सत्ता समीकरण कदम चाल्ने जिक्र केलनि। गृहमन्त्री लेखक प्रहरी समायोजन आ प्रदेश प्रहरी गठन होब हिसाब से वर्तमान सरकार आगा बढ़ल जिक्र केलथि। ओ संघ के प्रहरी के अनुसार संशोधन कर नेपाल प्रहरी ऐन 2012 में आवश्यक संशोधन कर संगे परिमार्जन क नयाँ कानून बनाव जानकारी देने साथ सरकारको स्थिरता, राजनीतिक स्थिरता र अर्थतन्त्रलाई क्रियाशील बनाउने, आर्थिक गतिविधि बढाउने, सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक व्यवस्था र समावेशिता चरित्र भएको राज्य सहितको जुन हामीसँग संविधान छ यसको कार्यान्वयन, यो सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक व्यवस्था र समावेशितालाई थप सुदृढ गर्ने, विकास निर्माणका कामहरू गति दिने लगायतका कामहरू गर्ने गरेर नयाँ समीकरणका साथ नयाँ सरकार बनेको छ। यो सरकारले मुलुकमा दिगो शान्ति, सुशासन, विकास र समृद्धिको लक्ष्य प्राप्त गर्ने दिशामा अगाडि बढेको छ र हामीले त्यही ढङ्गले काम सम्पादन गर्छौँ र मुलुकमा मैले भनिहालेँ दिगो शान्ति, सुशासन, विकास र समृद्धि प्राप्त गर्ने कुरामा हामी अगाडि बढिरहेका छौँ। अब यो सङ्घको प्रहरी कानुन संशोधन गर्ने गरेर नेपाल प्रहरी ऐन 2012मा आवश्यक संशोधन गर्ने, परिमार्जन गर्ने, नयाँ कानुन नै नयाँ बनाउने गरेर मैले मन्त्रालयबाट निर्णय गरेर अगाडि बढाइसकेको छु। त्यो अर्थ मन्त्रालयमा गएको छ। विभिन्न मन्त्रालयहरूको सहमतिपछि त्यो संसदमा जान्छ र प्रहरी सम्बन्धी सङ्घका ऐनहरूमा संशोधन परिमार्जन गरेर हामी प्रहरीको समायोजन र प्रदेश प्रहरी पनि गठन हुने, समायोजन हुने दिशामा अगाडि बढ्छ। डेलिभरी गर्नका लागि बनेको सरकार हो, डेलिभरी हुन्छ। मुलुकमा शान्ति, सुव्यवस्था, विधिको शासन कायम हुन्छ। धनुषा आ सिरहा जिला के विभिन्न स्थान समेत भ्रमण करबाक लेल गृहमन्त्री जनकपुर धाम आयल छथि। नेपाली कांग्रेस के नेता एवं राष्ट्रिय सभा सदस्य कृष्ण प्रसाद सिटौला संक्रमणकालीन न्यायसँग संबंधित विषय के निष्कर्ष में पहुँचाव पीड़ित के न्याय देव ध्यान केंद्रित राख जिक्र केने छथि। बृहस्पति दिन राष्ट्रिय सभा बैसार में बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग तेसर संशोधन विधेयक 2079 ऊपर के छलफल के क्रम में सिटौला विधेयक निष्कर्ष में पहुँच लागल समय किछ असंतुष्टि सब समेत बाहर आव लागल कहत पीड़ित के देव न्याय में ध्यान दऽ कऽ संक्रमणकालीन न्याय के निष्कर्ष में ल जाय जानकारी देलनि। ओ आब सबके ध्यान बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग में केंद्रित रहला सँ गंभीरतापूर्वक सरकार के आगामी कदम चालऽ पड़त धारणा रखलनि। शांति समझौता के अधूरा काम दंड पीड़ित के न्याय देबाक लेल आब ढिलाई नहि होब हिनकर कहब छल। सिटौला सुराकी के आशंका के भर में राज्य पक्ष व विद्रोही पक्ष दुनू पक्ष सँ पीड़ित रहल परिवार के समेत न्याय देव जोर देलनि। पछिबाट समझदारी विकसित हुँदै जाँदाखेरि दुईवटा आयोग निर्माण गर्नुपर्छ भने कन्सेप्टमा हामीहरू पुग्यौँ, संसद पुग्यौँ, कानुन बन्यो। तर त्यो कानुनले दण्डपीडित केन्द्रित दण्डपीडितलाई न्याय दिने भएन है भनेर सर्वोच्च अदालतबाट इन्स्ट्रक्सनसहित निर्देशनसहित परमादेश जारी भइसकेपछि फेरि आज हामी दोस्रो पटक त्यो विधेयकलाई हामी संशोधन गर्दैछौँ। यो विधेयक प्रतिनिधि सभाबाट सर्वसम्मतिले पारित भएर सन्देशसहित यहाँ आएको अवस्थामा अध्यक्ष महोदय बाहिर सडकमा गुनासो भने रोकिसकेको छैन। मलाई आफूलाई के लागेको छ भने मसँग पनि दण्डपीडितहरू केही साथीहरू आउनुभएको थियो। दुई पक्षका तत्कालीन अवस्थाको राज्य सञ्चालन गर्ने पार्टीहरूको तर्फबाट पनि र माओवादी तर्फबाट पनि केही साथीहरू अझै यो असन्तुष्टि मैले पाएको छु। केही विचारहरू बाहिर आउन थालेका छन्, पत्र पत्रिका प्रेसमा हामीहरू देख्न थालेका छौँ। तर जे भए पनि निकै ढिलो गरेर भए पनि राजनीतिक दलहरूको बिचमा एउटा विश्वासको समझदारी फेरि बनेको छ यो एउटा विषयमा। त्यसरी एउटा महत्त्वपूर्ण दस्तावेजको रूपमा हाम्रो सामुन्नेमा छ। मलाई अहिले कस्तो लाग्दैछ भने यो कानुन बनिसकेपछि यहाँबाट पारित गरेर गइसकेपछि राष्ट्रपतिबाट प्रमाणीकरण भइसकेपछि बन्ने आयोगहरू जुन हुन्छन्, आयोगको कार्यक्षमतामा धेरै चिज भर पर्छ, धेरै नै विषय भर पर्छ। दण्डपीडित न्याय पाउँछन् कि पाउँदैन भनेर आयोग घोषणा भएकै दिनबाट चर्चा यसको सुरु हुन्छ। दुनियाँको ध्यान त्यहीँ जान्छ, देशभित्र पनि देश बाहिर पनि। त्यसैले आयोग बनाउने कुरामा दण्डपीडितले न्याय पाउँछन् है अब भन्ने कुरामा हामीले ध्यान दिनुपर्छ एकदमै। ओ देश के कठिन अवस्था में एक भक बचाव दलबीच अखन विश्वास के कमी देखल गेल कहैत फेर से एक भक सबटा राजनीतिक दल सबके देश में देखल गेल चुनौती के सामना करऽ पड़त धारणा रखलनि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामिछाने भ्रष्टाचार के मुद्दा में 5 वर्ष हद म्याद कोनो हालत में मान्य नहीं हैत जिक्र केने छथि। बृहस्पति दिन बैसल प्रतिनिधि सभा बैसार में जिक्र करैत लामिछाने भ्रष्टाचार कसूर में कोनो प्रकार के हद म्याद नहीं राख लगातार युवा सबके फोन अपना के आबि रहल कहैत 5 वर्ष हद म्याद राख बात कोनो हालत में मान्य नहीं हैत जानकारी करौलनि। रासोपा भ्रष्टाचार के मुद्दा में कोनो प्रकारक हद म्याद के पक्ष में नहीं रहल हिनकर कहब छल। संगे ओ देश के युवा सब देश के चिंता करैत सांसद सबके झकझकाव सकारात्मक भेल धारणा सेहो रखलनि। यो 5 वर्ष हद म्याद लाउन जुन खोजिएको छ त्यसलाई सचेत हुनको निमित्त भनेर भिडियो बनाइएको रहेछ र त्यहाँ भनिएको रहेछ कि यी मानिसहरू चाहिँ समितिमा छन्, तिनलाई कल गर्नु भनेर भनिएको रहेछ। सबभन्दा पहिला म ती सचेत युवाहरूलाई धन्यवाद दिन चाहन्छु जसले निरन्तर फोन गरिरहेका छन् र लगभग 150 वटा फोन मैले रिसिभ पनि गर्न भ्याएँ। म यो सम्मानित सदनमा स्पष्ट पार्न चाहन्छु, उहाँहरूको संशय पनि रहेछ कि कतै यो बिल पास हुने त होइन, कतै भ्रष्टाचारको मुद्दामा 5 वर्ष हदम्याद लाग्ने त होइन भन्ने चिन्ता रहेछ। म आफ्नो तर्फबाट, आफ्नो दलको तर्फबाट सिङ्गो सदनलाई र सिङ्गो देशलाई जानकारी गराउन चाहन्छु कि भ्रष्टाचारको मुद्दामा 5 वर्ष हदम्याद मान्य हुने छैन। नो if no but, हाम्रो कुरा क्लियर कट, 5 वर्ष लागू हुने छैन। म सिङ्गो देशलाई यो जानकारी गराउन चाहन्छु। मलाई अलिकति चिन्ता पनि लागेको थियो, मैले सदनमा भनेको पनि थिएँ कि दुई दलको सरकार भएपछि अलिकति डरको वातावरण हुन्छ, के परिस्थिति आउला, सचेत हुनुहोला, तपाईँले अन्दाज गर्नुभएको छ भनेको थिएँ। तर म आज निर्धक्क भएको छु। देशका होनहार युवाहरू, भर्खरैका 18, 19, 20, 21 वर्षका युवाहरूले यो देशको चिन्ता गरेर हामीलाई फोन गरेका छन्। म सदन छिरेको अहिले भर्खरै चेक गरेको, अहिले भर्खरै यहाँ आउन बेलासम्म 30 वटा कल आएका छन्। ती सबै युवाहरूको एउटै चिन्ता छ, यो भ्रष्टाचारको मामलामा कुनै हदम्याद हुनु हुँदैन भन्ने चिन्ता लागेको छ। म फेरि पनि स्पष्ट पार्न चाहन्छु, भ्रष्टाचारको मुद्दामा कुनै पनि किसिमको हदम्याद राखिनु हुँदैन। हामी यसमा स्पष्ट छौँ र सिङ्गो सदन यो ठाउँमा उभिनेछ भन्ने विश्वास गराउन चाहन्छु। अर्को कुरा, ओ राज्य के विभिन्न निकाय में दलित के प्रतिनिधित्व होव पर मांग रखैत आंदोलन कर रहल दलित अधिकार कर्मी खगेन्द्र सोनार के प्रहरी नियंत्रण में लेने कहैत आपत्ति जनौलनि। अपन मांग लऽ कऽ आंदोलन कर रहलो पर हस्तक्षेप केनाइ एहिके बदला संविधान निर्दिष्ट केने अनुसार राज्य के विभिन्न निकाय में हिनकर सबके सहभागिता करनाइ उचित रहत हिनकर कहब छल। नेकपा माओवादी केंद्र के वरिष्ठ उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ राष्ट्रिय मुद्दा में दल सब बीच न्यूनतम सहमति कायम होब पर जिक्र केलनि। बृहस्पति दिन राष्ट्रिय सभा बैसार में संक्रमणकालीन न्याय संघ संबंधित विधेयक के छलफल में भाग लैत श्रेष्ठ सरकार में रहल वा नहीं रहल, विरोध वा समर्थन कर नहीं कर, कम्ती में राष्ट्रिय मुद्दा में दल सब बीच न्यूनतम सहमति कायम होब परत जिक्र केलनि। वो अखन के देश के ऐतिहासिक अवस्था में आवश्यकता में सब दल सबके गहन होबो पर जोर देलनि। श्रेष्ठ लोकतांत्रिक सामाजिक आर्थिक रूपांतरण आ शांति के लेल गंभीर होबो पर कहैत एहिमे अपन अनुकूल के व्याख्या वा व्यवहार नहीं कर जिक्र सेहो केलनि। वास्तविक रूप में जनता लोकतंत्र के महसूस कर नहीं सकल, देश आगा बढ़ नहीं सकला सँ एहिके लेल दल सबके अगुवाई कर परत धारणा रखलनि। ओ लोकतंत्र आ शांति के लाभ जनता के देव सकत जेहन शांति लंबा समय धरि कायम होब सकत हिनकर कहब छल। हामीले एउटा च्याप्टर क्लोज गर्दा मात्र गर्दैमा सधैँको लागि हुँदैन। हामीले यो साथसाथै बुझ्नुपर्ने कुरा के हो भने जनतालाई हामीले तिनवटा चिज दिन्छौँ भनेर शान्ति प्रक्रियामा ल्यायो, जनताले त्यसको निम्ति साथ दियो, लोकतन्त्र, सामाजिक आर्थिक रूपान्तरण, विकास, समृद्धि र सामाजिक न्याय, समावेशीकरण सहित र शान्ति। त्यसकारणले हामीले लोकतन्त्रलाई वास्तविक लोकतन्त्र बनाउनका निम्ति यसमा अझै सुधार परिमार्जन जे गर्नुपर्छ भने सकारात्मकले गरौँ, तर लोकतन्त्रको वास्तविक अभ्यास गर्ने सुनिश्चित गर्नुपर्छ। लोकतन्त्र हाम्रा पार्टीहरूका निम्ति, पार्टीका नेताहरूको निम्ति, आफू सत्ता हुँदा एउटा लोकतन्त्र, विपक्षमा हुँदा एउटा लोकतन्त्र, आफू हुँदाखेरि आफ्ना भ्रष्टाचारलाई चाहिँ रक्षा गर्ने, अर्को हुँदा अर्को भ्रष्टाचारलाई रक्षा गर्ने, यस प्रकारको लोकतन्त्र चाहेको होइन। किन हामी छातीमा हात राखेर सोध्दैनौँ? यत्रो हजारौँ हजार शहीदको बलिदानको मूल्यमा 6 दशकभन्दा बढी सङ्घर्ष गरेर ल्याएको यो लोकतन्त्रलाई हामीले वास्तविक लोकतन्त्रको अभ्यासको अनुमति जनतालाई दिन चाहन्नौँ र राजनीति भनेको अहिले पनि यत्रो ठुलो युगान्तकारी राजनीतिक परिवर्तन पछाडि राजनीति फोहोरी खेल्ने हो कि क्या हो भन्ने स्थिति बनाइराख्ने हो जनतालाई। त्यस कारणले पहिलो ग्यारेन्टी लोकतन्त्र, वास्तविक लोकतन्त्रमा जनताले अनुभूत पाउने गरी राजनीतिक पार्टी र नेताहरूले त्यो अभ्यासको अगुवाई गर्नुपर्छ। एउटा कुनै राष्ट्रिय मुद्दाहरूमा, देशको आवश्यकताको कुरामा भित्रदेखि एउटा न्यूनतम सहमति हामीले बनाउनु पर्छ, नत्र यो देश यस्तो स्वाधीन देश, यति सुन्दर देश, यत्रो अन्तर्राष्ट्रिय पहिचान प्राप्त देश, यो लोकतान्त्रिक देशलाई समृद्ध देश बनाउनु सकेनौँ भने अरू सबै विशेषताहरू पनि यसले खाएर जान्छ। ओ संक्रमणकालीन न्यायसँग सम्बन्धित विषय के निर्णय में लजनाई लंबा समय लागल में स्वाभाविक नहीं रहल कहत आप पीड़ित आ सरोकारवाला सबके आवाज के संबोधन कर जेहन सर्वस्वीकृता के साथ आगा बढ़ धारणा रखलें। अपन माइट में जन्मल शांति प्रक्रिया के आप सब कोई के मिलकर निष्कर्ष में पहुँच ओहिनकर कहब सालो। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली असंतुष्टि के नामे जनता के भटकाव षड्यंत्र भ रहल जिक्र केने छथि। बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा बैसार में सांसद सबके प्रश्न उत्तर में प्रधानमंत्री ओली राजनीतिक दल सबके अस्वस्थ प्रतिस्पर्धा आ अखन के प्रणाली के मन नहीं पड़ने सब असंतुष्टि के नाम में जनता के भड़काव कोशिश केने जिक्र केलनि। सबटा बात के ध्यान में राखि जनता में रहल निराशा के आशा में बदल प्रयास में सरकार रहल आ जल्दिए छोट अवधि में सकारात्मक परिणाम सब देखा पड़त हिनकर कहब छल। अखन के सरकार के काज नहीं कर छूट नहीं रहल कहत जनता में आशा जगाव लेल गंभीर भ क काज कर हिनकर कहब छल। शिक्षा स्वास्थ्य लगायत के क्षेत्र में अधिक पहिनही से समस्या समाधान के लेल सरकार दत्तचित भ क लागल हिनकर कहब छल। भ्रष्टाचार संबंधी प्रकरण में कोनो समझौता नहीं कर आ शून्य सहनशीलता के साथ आगा बढ़ब हिनकर कहब अछि। संगे ओ भ्रष्टाचार संबंधी विषय के प्रचारबाजी के रूप में नहीं भक तथ्य के आधार में निर्मूलन कर जिक्र केलनि। ओली अखन के सरकार देखापटी नहीं भक परिस्थिति में सकारात्मक परिणाम देव उद्देश्य के साथ आगा बढ़ल जानकारी करौने छनि। संगे राष्ट्रीय आवश्यकता के आधार में दल सब बीच के सहमति के साथ संविधान संशोधन होब सक कहैत एहि विषय में गलत प्रचारबाजी भेल जानकारी देलनि। कामना मात्रै गरिरहेको छैन, जनताले या कसैले पनि औलो ठड्याउने ठाउँ नहोस्। हामीलाई कुनै गल्ती गर्ने अथवा कुनै अन्यल सिर्जना हुने गरी काम गर्ने अथवा प्रतिफल नदेखिने गरी काम गर्ने कुनै सुविधा छैन, कुनै छुट छैन। यस 21औं शताब्दीमा हामी गरिबीको यस दुष्चक्रमा छौँ। 20% भन्दा माथि जनता गरिब, निरपेक्ष गरिबीको रेखामुनि छन्। यसबाट जनतालाई उठाउनु पर्नेछ। अहिले जुन प्रमुख दलहरू सरकारमा छन्, यी दलहरू नेपालको राजनीतिमा ऐतिहासिक भूमिका खेलेर आएका र ऐतिहासिक भूमिका पुरा गरेर आएका। दलहरू हुन् र यस ठाउँसम्म यद्यपि मान्छेहरूले भन्छन् कुनै पनि विकास छ भएको छैन भनेर, त्यस्तो चाहिँ होइन, विकास नभएको होइन। हामीले हेरेका छौँ केही वर्ष अगाडिसम्म, केही दशक अगाडिसम्म यो देश कस्तो हालतमा थियो भने अहिले यो देशमा थुप्रै थुप्रै क्षेत्रमा विकास भएकै छ। चाहे यातायातको क्षेत्रमा भनौँ, कनेक्टिभिटीको क्षेत्रमा भनौँ, या सञ्चारको या अरू हिसाबले हामी यसलाई हेरौँ। जनतामा जति असन्तुष्टि छ, असन्तुष्टि हुनेभन्दा बढी असन्तुष्टि बनाउन खोजिया छ, भड्काउन खोजिया छ। यसभित्र अरू प्रकारका मनसायहरू होलान्। यो राजनीतिक दलहरूको अस्वस्थ प्रतिस्पर्धाको कुरो हुन सक्दछ अथवा अहिलेको प्रणाली मन नपराउने तत्त्वहरूका गतिविधिहरू चलखेल पनि हुन सक्दछन्, अथवा देशप्रति जिम्मेवार हुन चाहेर पनि नजान्दाखेरिका पनि परिणाम हुन सक्दछन् कि मानिसले त्यसलाई गलत ढङ्गले प्रयोग गरेर जति नकारात्मक टिप्पणी गर्यो, जति नकारात्मक भाषा बोल्यो, त्यति प्रचारित हुने खालको स्थिति र कुनै कुरामा पनि जिम्मेवार बन्न नपर्ने जुन परिपाटी छ त्यस कुराहरूले पनि यस्तो कुरा भएको होला। यो सबै कुरालाई ध्यानमा राखेर हामी जनतामा रहेको निराशालाई आशामा बदल्ने। ओ मनसून के कारण प्रभावित सबके राहत पुनः स्थापना के साथ अन्य काज सब सरकारी तौर से भ रहल जानकारी देलनि। प्रधानमंत्री ओली गत वर्ष के तुलना में चालू आर्थिक वर्ष के साउन महीना में राजस्व परिचालन आ पूंजीगत खर्च में वृद्धि भेल जिक्र केने छथि। घर जगह कारोबार क्रमशः वृद्धि होइत जा रहल आ पूंजी बाजार में उल्लेखनीय सुधार आयल संगे निजी क्षेत्र में लगानी कर मनोबल सहित उत्साह देखल गेल प्रधानमंत्री ओली जानकारी करौने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। काल्हिखन अखन धरि के सबसे बेसी महग रहल सोन के दाम आइ 1100 रुपया से घटल अछि। आइ सोन प्रति तोला 1,51,900 में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी करौने अछि। काल्हिखन सोन अखन धरि के सबसे बेसी महग 1,53,000 रुपया में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। चांदी आइ 5 रुपया से घटि कऽ तोला के 1,830 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी करौने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।